अहाँ सभ आदमीके गोर लगै छी। जय मिथिला, जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा। मिथिला समाचारमे अहाँ सभगोटाके स्वागत अछि। आओर हम अपन मनके बात कहै छी जेकि माँ आखिर जिनका शादी होइ छनि ने न्यू, तऽ दाइ बाबा जे रहै छथिन, मतलब मम्मी पप्पा, हुनका बड्ड आशा रहै छै, जिनकर बेटा रहै छथिन कि बेटी रहै छथिन, कि आइ हमर बौआके शादी भेलै। आओर 6 महीना साल भरि हैत, औगताए लगै छथिन सास ससुर जेकि बौआ किया नहि भेलै, बौआ किया नहि भेलै। ठीक, तऽ फेर अगर लड़कीके किछु कमी रहै छै तऽ लड़का पक्षके जे माँ बाप रहै छथिन, ओ तुरन्त अपन बेटाके दोसर शादी करैके लेल रेडी भऽ जाइ छथिन। लेकिन एगो चीज देखियौ जे आइ अगर ककरो घरके बेटी छथिन तऽ हुनकामे अगर कोनो प्रॉब्लम छै तऽ अहाँ अपन बेटाके दोसर शादी करा रहल छियै, लेकिन अहाँ बेटामे कोनोमे तऽ इहो होइ छै ने कि लड़कोमे प्रॉब्लम होइ छै। तऽ जहन अहाँ बेटामे प्रॉब्लम होइए तहन अहाँ कहाँ कहै छियै जेकि हम अपन पुतहुके दोसर शादी करबा दै छियै? से नहि ने कहै छियै। अपन इज्जतके अपन घरमे राखब। लेकिन ताहि दुआरे हम कहै छी, साउसमे आओर पुतहुमे फर्क जे होइ छै ने, इएहसभ थोड़ा थोड़ा बातके लऽ कऽ बहुत पैघ फर्क होइ छै। लेकिन ओ बेटा जहन, ओ बच्चा जहन पेटमे गर्भमे रहै छथिन ने, तखनेसँ माँ, एगो महिला जे माँ बनै छथिन, हुनका बहुत कष्ट होइ छनि, बहुत कष्ट। जे जिनका घरमे माँ बहिन हेतथि, भाभी हेतथि, सभ देखैत हेबै ई चीज जेकि हमर बहिनके कि हमर भाभीके कतेक कष्ट होइए ई बच्चाके लेल। लेकिन उएह बच्चाके ओतेक कष्टसँ आदमी 9 महीना गर्भमे राखै छथि, हुनकर हर प्रॉब्लम झेलै छथि गर्भेसँ, एकर बाद जन्म दै छथिन। जन्म देलाके बाद जे बात छै, ओहि बच्चाके बहुत अथीसँ पालै छथिन, जे एकटा पेड़ पौधासँ, मतलब की कहू, जहन बच्चेके पालै छथिन तऽ बहुत अथीसँ पालै छथिन। ठीक, लेकिन ओ बच्चाके अपन नहि खा कऽ ओहि बच्चाके खुआबै छथिन, अपने भुखले रहि कऽ ओहि बच्चाके लेल, मतलब सोचै छथिन हमर बच्चा केना खायत, केना पैघ हैत। लेकिन उएह बच्चासभ अगर पैघ होइ छथिन तऽ पैघ होइ छथिन, अपन पएरपर ठाढ़ होइ छथिन, तऽ माँ किछु नहि। सही बात किनको मुँहसँ सुनलियनि हेँ जे पैघ आदमीसभ छथिन ने, पढ़ि लिखि कऽ जे इंजीनियर, कलक्टर, डॉक्टर बनल छथिन, हुनका सभके घरके ई कहानी छै जेकि पैघ छथिन ने तऽ ओ पालतू जानवर पालि लै छथिन, चारिटा कुत्ता राखि लै छथिन। ओहि कुत्ताके एतेक प्यार करतथि, एतेक अथी करतथि, चारि चक्कामे घुमेतथि ओतऽ ओतऽ एनी टाइम। लेकिन एकटा माँ आओर बाप बूढ़ जहन होइ छथिन, ओहि बच्चाके बराबरके होइ छथिन, तऽ ओहि माँ बापके अनाथ आश्रममे दऽ दै छथिन। ओ माँ बाप मतलब कानि रहल अइ, चिल्ला रहल अइ अपना बेटाके लेल, लेकिन ओहि बेटा पुतहुके एक रत्ती दया धर्ज नहि। लेकिन ई चीज नहि हेबाक चाही। आइ अगर हम ककरो पुतहु छियै तऽ काल्हि हमहूँ ककरो साउस बनबै। एतेक ध्यान रखबाक चाही आदमीके। तऽ इएह इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। अहाँ सभ गोटाके गोर लगै छी। देखै छियनि एखन एतेक दिक्कतसँ लोक पढ़ाबैए, अपन बच्चाके आगाँ बढ़ाबैए, लेकिन ओ बच्चाके माँ जे छथिन, एगो दवाइ लए, एक गिलास पानि लए, हर किछु लए घुटकि रहल छथिन आओर बेटा माँके घुरि कऽ नहि ताकै छथिन। आओर पुतहुपर मतलब आर्चना लागि जाइए कि पुतहु गलती केने हेथिन, लेकिन नहि, पुतहु नहि गलती करै छै। आइ काल्हिके बेटा नशा करै लए ओकरा पैसा भऽ जाइ छै। बीबी कतबो चढ़ावा दै छै, अहाँ नशा नहि करू, नहि करू, तऽ फेर करै छै ने। आ माँके 500 रुपैआ देतै तऽ बीबी हाथ झीक लै छै? कखनो नहि। खुद अपने नीक बनी तखन अपन के गलत कहियै। अपन बेटा कोखिके जन्म अहाँ जकरा देने छियै, जकरा लए अहाँ एतेक कष्ट कटलहुँ, आइ अगर ओ अहाँके 10 बात सुना रहल अछि तऽ अहाँके कोनो फिकर नहि अछि। लेकिन पुतहु अगर एक बेर किछु कहि दैए तऽ ओहि बातके लऽ कऽ अहाँ ओतय मीटिंग करबै, ओतय मीटिंग करबै। एहिसँ परिवार नहि चलै छै। पुतहुओके उएह नजरिसँ देखबाक चाही जाहि नजरिसँ हमर कोखिक जनमल बेटा अइ आओर बेटी अइ। अगर अहाँ ओहि नजरिसँ देख लेबै तऽ ककरो घर बर्बाद नहि हैत, ककरो घर नहि उजड़त। आओर दोसर बात, दोसरके बातपर ध्यान नहि देबाक चाही। ई छै ने अपना मिथिलाके कहावत कि कौआ कान लऽ कऽ भागि गेल तऽ ओकर पीछा दौड़ऽ लगलहुँ। दौड़बाक नहि चाही। अपन पासमे देखी जे हमर कान कतऽ अइ। अरे, 15 सालके रिश्ता, 20 सालके रिश्ता अहाँ ओकरा साथे बनेलियै, एक आदमी साथे, अहाँके विश्वास नहि अइ जेकि ओ आदमी हमर केहन अइ, नहि अइ? ताहि दुआरे विश्वास सभसँ पैघ छै। विश्वास अच्छा रहत, स्वच्छ रहब, घर बढ़िआँसँ बसत, परिवार घर मन्दिर रहत। इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। जय हिन्द, जय भारत।